डोली जहिया चढ़बे तू, हमर अर्थी निकलतै गे। अकेले में रही कगोरी, दिल तोहर तरफ तो गे। नमस्कार दोस्तों, इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब करें, इस घंटी के आइकन को दबाएं, ऑल सेलेक्ट करें हमारी सभी वीडियो सबसे पहले देखने के लिए। आदरणीय श्रोता मित्र, कार्यक्रम संचालक मैथिली स्टार एंटरटेनमेंट के साथ में हम अनिल शाह। आजुक के दिन अहाँ सबके बीच में हम फेर से उपस्थित भ गेली प्रेमक घटना ल क। ई घटना लिख क पठेने छथि दीपेंद्र जी, जिनकर घर विराटनगर 5 इकराही अछि, सप्तरी जिला सँ पत्र पठा क साथ देने अछि। अगर अहूँ सब पत्र पठा क साथ दै ला चाहै छी त जरूर साथ दे सकै छी। दीपेंद्र जी अपन प्रेमक संग जिंदगी में घटल घटना एनाक लिखने छथि। हमर नाम दीपेंद्र कुमार यादव भेल। हमर घर विराटनगर 5 इकराही भेल। हम किछु दिनसँ मिरचैया में रहै छी। शुरू में हम विराटनगर रहै छली। विराटनगर में हम काम करै छली। काम के सिलसिला में हम एगो दोकान में सामान लाबऽ गेल रही। दोकान में बहुत सुंदर एगो लड़की के देखली। देखली त किछु काल तक देखते रहि गेली। मुस्की जे मारलो अहाँ प्रेमक अंदाज में, मुस्की जे मारलो अहाँ प्रेमक अंदाज में, मुस्की जे मारलो अहाँ प्रेमक अंदाज में, भगल प्रेम अहाँ सराज बिराज में, भगल प्रेम अहाँ सराज बिराज में। कह दिया I love you कन मिठगर आवाज में, कह दिया I love you मिठगर आवाज में, कह दिया I love you मिठगर आवाज में, भगल प्रेम अहाँ सराज बिराज में, भगल प्रेम अहाँ सराज बिराज में। उ लड़की हमरा पसंद पड़ि गेल। हम सब दिन उनकर दोकान पर आबऽ जाय लगली। धीरे धीरे हमर दुनू के प्रेम बढ़ैत गेल। उनको हमरा प्रति माया बढ़ैत गेल। तेनाही दिन सब बीतैत गेल। एक दिन उनका हम शॉपिंग मॉल में देखली। देखली त हम उनका लग में गेली। उ हमरा दिसन ताकि क हमरा कहलक, केना छी? तब हम कहली, हम ठीक छी, अहाँ केना छी? तब उ कहलक, हमहूँ ठीक छी। बातचीत क क हम दुनू जना साथ में शॉपिंग कैली। एनाही हम सब किछु दिन पर शॉपिंग मॉल में भेटै छली। हम दुनू एक दोसर के होय के सोच बना लेने छै। उ हमरा कहलक कि अहाँ हमरा से सच्चा प्रेम करै छी? तब ओकरा हम अपन माथ पर हाथ धऽ क कसम खा क ओकरा कहली कि हम अहाँ से सच्चा प्रेम करै छी, अहीं से विवाह करऽ चाहै छी, अहाँ बिना हम नहि जिय सकब। तब उहो अपन हाथ हमर हाथ में धऽ क कसम खेलक कि 7 जन्म तक अहाँ के हम नहीं छोड़ब, 7 जन्म तक बस हम अहीं के भ गेली। तब दुनू जना भाई के विवाह क लेली। बड खुशी रहै छली हम सब। लेकिन 1 महीना के बाद में अपन माई बाबूजी के दबाव में आबि क हमरा छोड़ि क चलि आयल आ उ अपन माई बाबूजी के पसंद कायल लड़का सँ खुशी खुशी विवाह कऽ लेलक। एहि दुनियाके नजरमे हमरा बदनाम कऽ देलक। कोन मुँह देखाबी समाजके, केना कऽ हम चलब? जियऽके कोनो रास्ता नहि छोड़लक साथी सब। हमरा जिन्दगी खराब कऽ देलक। न आँख से आंसू लाना, न आँख में आंसू आने देना। जब मेरा याद सपने बनकर आए तो मुझे दिल से जरूर बुलाना। नमस्कार दोस्तों, इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब करें, इस घंटी के आइकन को दबाएं, ऑल सेलेक्ट करें। हमारे